रामू पड़ल ठक बाबा के चक्कर में। बाबा यौ एखन तक कोनो मोकिल नहि भऽ गेल, हमरा भूख तऽ चलल नहि जाइ छौ आब। चाचा, टेंशन नहि ले तू, हम छियै ने। बाबा तऽ भूख से पेट में दर्द करै छै, आब चलल नहि होइ छौ गो बाबा। एखन तक कोनो मोकिल नहि भऽ गेलौ हँ। कतौ ने कतौ तऽ जरूर भेट जेतै मौकी, चल। नहि भेटतौ तऽ हमरा खियाबऽ पड़तौ चौक पर दही चूड़ा। हाँ चल न, देखी न मारबै हाथ कतौ। चल गो बाबा गो। चल। गो, हमरा तऽ भूख से पेट में जे छै बिलाइ कुदै छै। चला। टोल आबैये वाला छै। गो, हमरा भूख तऽ नहि रहल जाइ छौ आब। तू टेंशन फिकिर छोड़ दे सबटा हमरा पर। तोरा पर नहि छियौ। तोरा तऽ चाय नाश्ता भरपूर खिएबो। तऽ चल, हमरा नहि हेतौ रहल आब। हमरा सनक गुरु तऽ आ चल। तोरा सनक चेला। तैं चल हम गुरु बनेने छियौ। चल न, चल न, देखी न भरपूर आइ। चल देखो, जल्दी कर ना, हमरा तऽ भूख से जे छौ की नहि बितै छौ। चिंता छोड़, चल, टोल आबि गेलै। ई चिंता नहि करबो, मारि देला हमरा 5 कोस से चलबैत चलबैत। हैया देखी ने, एगो दरबार एलै, देखै छियै हल्ला करै छै कि नहि। हाँ, तू हो। बाबा, घरवारी। हाँ हाँ यार। कहाँ छा? हाँ बाबा। चला। हाँ गो बाबा। और जतरा बनि गेलो। ए चल ना, हमरा तऽ पेट में की ने की हड़बड़ाइ छौ। चल चल चल, देखै चल छियै। चल गो, चल गो। हाँ बाबा। बैठ गो बाबा। बैठ चला। हाँ हाँ, खुश रह। बाबा का पानि तानि। बाबा का पानि तानि व्यवस्था कर दियौ। चला। हाँ गो बाबा। जगह तऽ हमर बहुत सुन्दर बुझा रहल छौ। बुझाइ तऽ छौ हमरो बाबा को, कही ना। स्थान बहुत नीक छौ, से बात छै। आदमियो बहुत नीक हमरा ई बुझा पड़ै छौ। बुझाइ छौ गो बाबा गो, ई हमरा बुझाइ भरि पेट छियै तू। ओह, तोहर मन के कामना एगो पूरा भऽ जेतौ आइ। हमरा तऽ कुछो नहि चाही गो बाबा, तू जेना करबी कर, लेकिन हमरा जे छै पेट के पूजा करबाबैत रह। तू तऽ जहिया से हमरा लग एलही न, तहिया से तोरा पेटे पहाड़ भऽ गेलौ। ताहि दुआरे हम टिकल छियौ। अच्छा चल, टेंशन नहि ले, ई बहुत बढ़िया पूंजी वाला बुझाइ छौ। हाँ, से तऽ बुझाइ छौ, बुझाइ छौ बढ़िआँ से खिएतो पिएतो है। चल, कट करा दे। आब। आब तो का सीन जे छै दूर का पूरे सीन लंबा होबाक चाही। बाबा। हाँ। जान लियो। मन तऽ पूरे तू प्रफुल्लित कऽ देलह हमरा। ठंडा पानि छौ, एकदम ठंडा छै। लाब छोटको बाबा के। चला। नहि नहि गो बाबा, हम पानि तानि नहि पीबो। हमरा जे कहने छियौ, हमरा ततऽ ध्यान छौ। कनिये पी ले, देखी ने पानि ओतुका धरती के पानि, बहुत सुन्दर पानि। नहि, से तऽ हम अबिते मात्र ई देखलियौ पानि एहि बला दरवाजा कतौ नहि पर। भेटत, ई पानि तोरा कतौ नहि भेटत, पियब बेरी। गिलास मछा नहि ने छह? ना बा, माछ मास हमसब खेबे नहि करै छी। आ ई तऽ तू बहुत नीक काम करै छह। तब तऽ आनन्द छौ बाबा एतऽ। एगो बात बुझै छह? की? हम बहुत दूर से आयल छियै। अच्छा। जयनगर बुझै छह? हाँ। ओतै से आयल छियै हम। अच्छा। आ रौद में चलैत चलैत बहुत जोर से भूख लागि गेल छै। बुझल? हाँ। तऽ कुछ व्यवस्था हमरा। की व्यवस्था? जे तू कृपा करह। तऽ कनि हमरा पोता सबके आशीर्वाद दऽ दहक। बाबाके आशीर्वाद रहत। नहि गो, नहि गो, नहि गो। एहि पोताके आशीर्वाद दहक कनि अपनेसँ। ई तऽ बहुत भाग्यशाली छ। हँ, कनि कोरामे लऽ लहक पोता। वाह, जय हो जय हो। ई बहुत भाग्यशाली छ, पूरे आशीर्वाद दै छ पूरे मनसँ। बाबा कनि तोँ दऽ दह। ए बाबे बच्चा, जुग जुग जीता, नाम रोशन करता तोहर। जा। बहुत नीक घर बुझाइ छौ हमरा चला। हाँ गो बाबा, ताहिमे नहि छौ कमी। कह बाबा, की सेवा करल जात? तू तऽ कहलियऽ तोरा जयनगर से आयल छियै हम। बड़ी दूर से। बहुत दूर से आयल छियै। भोजनो रहतै, चाह पानी? ओह, तू तऽ हमर मनके गप कहि देलह। कुछ भऽ जैतै तऽ बहुत बढ़िआँ हेतै। हमर चेला जे छै ने से बहुत भूखायल छै। भूख लगल छै? हँ हँ, एकदम। ठीक छै बाबा, यहाँ लबै छियौ। तो बाबा, ओही खातिर तऽ हम टिकल छियौ तोरा लग। ई हमर बहुत दुलरुआ चेला छै, बहुत सेवा करै छै, जे बात छै। सेवा कतऽ ने केला? ताहि दुआरे हमर चेलाके नहि लेल तऽ हम हमरा कमंडल फेंक कऽ भागि गेल रहितियै, दोसर बाबा लाबै रहितै। लाबै लाबै। हँ, एकदम। छोट कर रखना छै। हँ। ओए से काम। बाबा। चेला। हाँ गो बाबा। ले तू है। अरे बा, ए हम एहि सबमे पछाड़ी रहबो? औली बाबा। आ बिस्कुटो के व्यवस्था छौ बाबा गो? ले, बेसी तू ले। ला न गो बाबा। बाबा, सब लऽ लिअ, अहाँके भूख लगल। नहि नहि, एते तू भऽ सब लऽ जेतै। ले। आब दहियो चूड़ा खेबै ने बाबा गो? ई पहिले लिअ। ई पहिले खा ले। जजमान कहलकै बढ़िआँ से भोजन करेबै। आहा, ई बालक कतऽ से एलै? ओ तऽ बहुत बालक छै, बहुत। पोता छियै बाबा हमर। आहा हा, जय हो। बुआ, बाबा गोर लगली। आराम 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 से खाइयो, चाह गरम छै, कनि धीरे से। की चेला? हाँ बाबा। मन खुश भेलो ना? ए बाप रे, चाहिए बिस्कुट में पूरा मन खुश। और व्यवस्था केना छै आगे? ताहिमे तऽ नहि दिक्कत, हम देखलियो जजमान। बाबा, दही छै, चूड़ा छै, आम छै, की खायब अहाँ? ए तहन तऽ अहाँ जाय जाय करि देलियै। मालदहियो छै, कलकतियो छै। नहि तऽ कलकतिया कनि गड़बड़ होइ छै, मालदहे किया देब? मालदह व्यवस्था छै। ठीक जतेक छै। तऽ हँ बाबा। तोहर नाम की भेलो? हमर नाम भेल राम उद्गार कामत। अच्छा, राम मुदगार कामत, बहुत सुंदर नाम छ राम मुदगार कामत। राम भगवान के अथी उपाधि मिलल छ तोरा। बहुत सुंदर नाम छ। अच्छा, तोरा दूगो बेटो छ? हाँ बाबा। वाह, जय जय छ। राम लक्ष्मण के जोड़ा छ तोरा दूगो बेटा। आब की चाही तोरा? दूगो बेटियो छ तोरा? हाँ बाबा। हम जे जे कहै छियै से से सत्य छै कि नहि? बिल्कुल सच छै बाबा, एकदम सच। की कहब जजमान, बाबा जे छै तपोवन मे जे छै 5 साल तपस्या करने छै। बड़ी पहुँचल बाबा छै, तब ने बाबा के चरण हम नहि छोड़ै छियै 5 साल से। सेवा करै छै बाबा बस। से बे नहि पूछू, एहिमे सेवा करैत करैत हमर धोइ दलै गेल, आब की पूछब। ठीक छै, बढ़िआँ। एहि बेर जे छै से तोहर बेटी के शादी भेल छै झंझारपुर की? हाँ बाबा, हाँ। हाँ। आब कह। देखियौ, कहै छलियै ने बाबा पूरा अंतर्यामी छै। एगो कुमारो छ एखन? हाँ, एकटा बचिया छै। कुमार छै ने? लक्ष्मी छिय, घर के पूरे काम करैत होतऽ। हाँ, सब। सही बात छै ने? हाँ, एकदम सही छै। ओकरो विवाह लगल छ? सही बात छै ने? कौआ खोन एगो गाँव छै? हम्म, हम्म। ओतहि लगल छ। एहि बेर ओकरो जे छै बहुत धूमधाम से विवाह हेतौ। से बात है। तोरा कोनो टेंशन नहि लेबाक छौ। ठीक छै, धन के। दुनू बेटा के तू बियाह केने छ ने? हाँ। हाँ, दुनू बेटो के तू बियाह केने छ। हाँ। हम सब जानै छियै। ई जखने हम तोरा डीह पेलियै तखने हम बुझि गेलियै जे तोहर नाक डीह छियह। हाँ बाबा, सही बात। छियह कि नहि? ई डीह बहुत सुन्दर डीह छ, जे बात छै, बहुत सुन्दर डीह छ। की चला? नहि बाबा, ताहिमे कमी नहि छै। हमरा तऽ तखनिए जे देखलियौ, चाय आ बिस्कुट गेलो, तखनिए कहलियौ डी बड़ा एकदम नीक छौ। तू हमरा मन खुश कऽ देलक। चल, मन खुश करलह तऽ हम तोरा जड़ी दऽ रहल छियै एगो। आओ। बेसी खर्चा नहि पड़तह, बुझलह? धिया तोर बड़ कानैत रहै छै बा। बुझै छियै हम तोरा की दुख छह, से हम बुझै छियै। बड़ धिया तोर कानैत रहै छै। ताहि दुआरे ई जड़ी तोरा दै छियह। राति के धिया तोर कानै छै। राति के कानै छह? हाँ। सब कंप्लीट भऽ जेतै। ओकर जजमान, कारण हमरा छै, हम टेंशन नहि बुझै लिअ। छियै कारण बाबा की चलि छै। एलै आबै डी पता। हम एलियै, देख लेलियै चारू भगा घुरि फिर कऽ केना छ तोहर डी। माता राम, तोरा 3-4 दिन से बीमार छ। हाँ बाबा। तोरा अंगना में बड़ हल्ला हो हल्ला होइत रहै छ। बेटा पुतोह में पटरी नहि खाइत रहै छ। आ बहुत भाग्यशाली तोहर बेटा सब छ, राम लक्ष्मण के जोड़ा छिय। चल तऽ हम तोरा ई जड़ी दै छियह, बुझलह? जाओ। ई जड़ी गंगा जल में दऽ कऽ ई डीह के चारू भगा जे तू छीट देबह, धिया पुता नहि राति के कानतह, ने आस पास में कुछो देखबह। आ जड़ी में बेसी खर्चा नहि छै, मात्र 10,000 रुपया। 10,000? हाँ। बाबा, दऽ देबो हम। दिन दुगुना राति चौगुना हुअ लगतै। ठीक छै बा, दऽ देबो। ई नहि से सोचियै बाबा जे तोरा छी। बाबा ठकि के गेलह। पहिले ठीक हेतै तब ने देबो 10,000। तब कुछ मुछ दऽ दिह। दऽ देबै। एते दूर से बाबा एलै। देबै, देबै। फेर एते अगला साल फेर एबै। ई बेटी के जे बियाह करियह, एहिमे हमरा जरूर बजैह। ठीक छै बा, हमरा अहाँ एड्रेस पता दऽ देब, मोबाइल नंबर तऽ आइकाल्हि चलै छै, से सब दऽ देब। नहि नहि बाबा मोबाइल नहि रखै छै। नहि? पूरा एकदम। हम अपन चेला के सब कुछ खरीद देने छियै, मोबाइल तोबाइल। बुझै छियै? हम पूरे राम नाम। ठीक है। अंतर ध्यान में रहे छै बाबा, मोबाइल और से कोई मतलब नहीं, सब मोबाइल तोबाइल हम ही चलबै छियै। अच्छा, कोई बात नहीं, लऽ लेबै नंबर, दऽ देब। बियाह शादी जे हेतै ने, हाँ हाँ हम अहाँके खबर कऽ देबै, 2 दिना पहिले अहाँ पर चलि आयब। तऽ हम तोरा जड़ी दै छियह। बाबू। तब तू व्यवस्था कर, ल व्यवस्था कर। पैसा कऽ हाँ हाँ करै छियै। जा जा। पैसाके व्यवस्था कऽ कऽ अबै छियै हम। हाँ हाँ, जा जा। आओ, जल्दी आओ। चला। नहीं गो बाबा, जजमान में दम छो। अरे बाप रे, अब नहीं पूछ। बाबा गो बाबा, प्रणाम गो। देखी गो बाबा, नया चला लोगो गो। अब कतऽ छली गो अंतर्यामी बाबा गो? खुश रह, खुश रह। अब बहुते दिन से हम तोरा के ताकै छलियौ गो बाबा, कतऽ छली? तोरा तऽ बहुत जोर मन खराब रहै छौ। हाँ, बोखार तऽ अखनियो बोखारे मे छियौ गो। गो बाबा, तू बहुत नीक टाइम पर भेटली गो। तू टेंशन नहि ले। कनी दे हमरो कोनो जड़ी तड़ी गो जे कोना ठीक भऽ जाइए। तू टेंशन छोड़ि दही, तू बहुते भागशाली छी। एहिसँ पहिले तू रुपैआ और बहुते बुरेने छी, लेकिन आब तू तोहर बियाह शादी भऽ गेलो एहिबेर। एहिबेर तोहर विकासे विकास हेतौ। ई कोन तोरो से नम्बर बाबा छौ गो? नहीं, बाबा के हम चेला चेला छियै। छियै। ओ चेला छियौ? हाँ, ई किया एहन लगै छौ से तोरा नहि बुझल छौ? किया? एकरा खिएने पिएने छियै बड हम। प्रणाम गो बाबा। हाँ, खूब आनंद रह चला। चल, तोहर दुख के निवारण भऽ जेतौ। हाँ, कह दे गो। हम तोरो जड़ी दै छियौ। दे दे दे। बुझली? बड़ गुण मानबो। तोरो हम जड़ी दै छियौ। बाबा खाली मोछे जे सरियाबै छै, कते नंबर मोछ रखने छौ गो? की कहब, नहीं पूछ, संग रहै छै मोछ से आ बाबा मोछ कटवा नहीं दै छै। ओ गो बाबा, दे गो जड़ी, दे गो। तोरा जड़ी दै छियौ, तोरो कुछ मुछ खर्चा लगतो। आगो अखन कतऽ से गरीब देबो? दुखिया अखन थी, हम बुझै गेल छियै, छियौ। हम बुझै छियै सब कुछ, तू तऽ गरीब तू तऽ दुखिया अंतर्यामी छी। छी गो बाबा, तू तऽ बुझिते छी। बाबा गो, ई गरीब के कहै छी। ई जजमान बड़ गरीब बुझाइ छै। एकरा बेसी खर्चा नहि लगतै हम चेला। कहै छियौ 500 मे दऽ दे एगो जरी। गरीब एकरा दुखिया हम छै जड़ी दै आब। छियै, जो तू पैसा लगैया हम तोरा जड़ी दै छियौ। ठीक छौ बाबा, आबै छियौ। तऽ जल्दी आबियह। धन्य हो। ओ बाबा, कथी छौ बाबा यौ? काका, बाबा आयल छै बड़ी दूर। कोन बाबा बड़ आयल छौ? जानै ओ, बड़ बहुत जानै दूर के छै। बाबा पहुँचल बाबा छै हो। हो, ई बाबा जेना देखना छियै हौ, ई तऽ काल्हि तऽ ओहि टोल आयल छलै हौ। ई बाबा काल्हि आयल छलै ने हौ। ई बाबा है सा। चारि पाँच आदमी के ठकलक ई बाबा। पहिले भागे नहि दियौ। पकड़ू, पकड़ू, पकड़ू। लेडीज और के चले कि नहि? रस्सी रस्सी हम नहि बानू बानू पहिले। हम नहि चोय मे सा, हम तऽ हाँ, चेला बानू छियै। बानू, ए ए शीशो का जब बानू उल्टा मार बाबा। हाँ बानू जल्दी। पहिले बानू। काल्हि तू भागि गेल छली, लेकिन आइ नहि बचबी तू। हम नहि चोय मे। बड आदमी के काल्हि ठकि गेली तू। हम नहि है चोय मे ऊपर का सा। सीन आबै छै। हम तऽ चेला छियै, हमर कोन दोष? बहुत छौ दही खा के लेडीज और के ठकै छलै। 1000 टका लेलक। 5000 सब निकाल लियो। हम तऽ चेला छियै, हमर कोन दोष जो छै? घाट कहाँ के लौता छै छै, छोड़ दे, मारा नहि हमरा, मारा नहि खाली। कतऽ कतऽ से ठक ठक के लऽ गेलियै हँ? हैं, आ फेर चलि जाइ छै ठकै। मारे नहि, मारे नहि जा जा। पैसा ठके भागल छै। बहुत हमरा हमरा हम नहि चोय निकाल दियो एकरा। हम चेला छियै, हम नहि चोय मे। ए मोटका बाबा के दियो, मोटका बाबा के हुला। हम चेला छियै, हम नहि, हम कुछो नहि जानै। ओ बाबा, कथी छौ बाबा यौ? काका, बाबा आयल छै बड़ी दूर। कोन बाबा आयल बड़ छौ? जानै ओ, बड़ बहुत जानै दूर के छै। बाबा पहुँचल बाबा छै हो। हो, ई बाबा जेना देखना छियै हौ, ई तऽ काल्हि तऽ ओहि टोल आयल छलै हौ। ई बाबा काल्हि आयल छलै ने हौ। ई बाबा है सा। चारि पाँच आदमी के ठकलक ई बाबा। पहिले भागे नहि दियौ। पकड़ू पकड़ू पकड़ू, भागे हे, भागे भागे भागे। लेडीज और के चले कि नहि? रस्सी रस्सी हम नहि बानू चोय मे बानू सा। पहिले। हम नहि चोय मे सा, हम तऽ हाँ चेला बानू छियै। बानू, ए ए शीशो का जब बानू उल्टा मार बाबा। हाँ बानू जल्दी। काल्हि तू भागि गेल छली। पहिले बानू। काल्हि तू भागि गेल छली, लेकिन आइ नहि बचबी तू। हम नहि चोय मे। बड आदमी के काल्हि ठकि गेली तू। हम नहि है चोय मे ऊपर का सा। सीन आबै छै। हम तऽ चेला छियै, हमर कोन दोष? बहुत छौ दही खा के लेडीज और के ठकै छलै। 1000 टका लेलक। 5000 सब निकाल लियो। हम तऽ चेला छियै, हमर कोन दोष जो छै? घाट कहाँ के लौता छै छै, छोड़ दे, मारा नहि हमरा, मारा नहि खाली। हैं, कतऽ कतऽ से ठक ठक के लऽ गेलियै हँ? हैं, आ फेर चलि जाइ छै ठकै। मारे नहि, मारे नहि जा जा। पैसा ठके भागल छै। बहुत हमरा हमरा हम नहि चोय मे। निकाल दियो एकरा। हम चेला छियै, हम नहि चोय मे। ए मोटका बाबा के दियो, मोटका बाबा के हुला। हम चेला छियै, हम नहि, हम कुछो नहि जानै। अरे बा, हमरा नहि मारा, हमरा नहि मारा, हमरा नहि मारा बाबा, हम चेला छियै, हम कुछो नहि जानै। गो हम पैसा दे छियौ गो। गो बाबा हम पैसा दे छियौ गो। गो बाबा लग पैसा दे छियौ गो, पैसा बाबा लग छौ गो। बाबा अहूँ खबै छियै मारि बड अहाँ दही खेलहुँ हँ ओहि टोलमे। नहि गो, हम कुछो नहि संग दे तलाशी संग में कतऽ कतऽ जे पैसा मारियो ने, मारियो ने, मारियो ने, बस कर, बस कर, मारियो मारियो। पैसा गो, पैसा दे पैसा ले, छियौ गो। पैसा दे, गो पैसा सबके पैसा दऽ दे छियौ गो। पैसा तऽ पूरा दिए पड़तौ तोरा आरके। पैसो निकाल। गो सबके पैसा दे छियौ गो, ले गो। बाबा छोड़ दे बाबा के गो। तोरा खेलता। पैसा भऽ छोड़ दे बाबा के गो। छोड़ दे बाबा के गो। पैसा भऽ गेलै, खोल दऽ जा ना। पैसा देली तू? हम दऽ देलियै। भाई कहाँ? छोड़ दे, छोड़ दे, राधे राधे। हे भाग, आइ के बाद टोला मोहल्ला में नजर आइ टोला मोहल्ला में नजर गेली तऽ देख। नमस्कार। नमस्कार जी, जँ वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक करब आ कमेंट से करब आ शेयर करि देबै आ सब्सक्राइब सेहो करि देबै। आ हम राम भरोस अहाँ सबके एगो चीज और बता रहल छी से ठक बाबा का खानामे अहाँ सब नहि पड़ब, नहि तऽ हजार के हजार रुपया घर से ठकि कऽ लऽ जायत। अखन कोरोना के समय चल रहल छै, ककरो पास रुपैआ नहि छै और ई ठक बाबा के चक्कर में पड़बै तऽ जरूर अहाँ सब बुड़ि जेबै। ताहि दुआरे ध्यान धऽ कऽ बाबा और के चक्कर में नहि पड़ब। नमस्कार।